माय। हाँ बाबू। कहले जाइ छौ पढ़े ला। पढ़ल जाइ छौ बाबू? हे पढ़ल जाइ छी बाबू, हे बड़ी कठिन से हम तोरा मांग चांग के तू मांगला एकटा हमरा बेटा भेली, तब तोहर नाम मंगला राखलियो, मांगलिए सब देवता लग, कहलिए जन्मते एकटा बेटा दिह हे भगवान, हे माँ भगवती, तऽ हम मंगला ना राखबै। हे जाइ छौ कतौ बाबू तऽ लड़ाइ झगड़ा मारि विद्यार्थी आर से नहि करिह, अपन पढ़े पर ध्यान देबी तब ने पास हेबी जल्दी जल्दी। हाँ माय। कहलियो कि बाबू कतऽ गेलो? आब किया ने गेलियो, कोनो घुमै लए गेल हेतौ, ओना दुआरि दरवाजा पर हेतौ। कहलियो कुछ पैसा हमरा चाही छलै, फॉर्म भरै के छै। पैसा? हाँ। तऽ काल्हिखिन देबो तऽ भए जेतौ ने? नहि, हमरा आइ जरूरी छै कनि। आब शोर करै छै हम बापके, आब दुआरि पर छै कतऽ, ए, कोना गेल हँ? बाप, ओ टोल जल्दी बारी कर ना, मे लेट रहै छै। होइए कम। आबऽ दे बापके संगमे हेतौ, हमरा नहि छै संगमे। की भेलै? अरे मंगला जाइ छै स्कूल कनि बाबू, हमरा पैसा लगतै, हाँ। तहन कहले कि हम जाइ छियै कॉलेज, तऽ हमरा कुछ पैसा के जरूरी है, फॉर्म भरै के है, दह। संगमे अरे छौ बौआ। तहन, हाँ। फॉर्म भरै लए छै ओकरा। 10 दिन पहिने ही ने पाइ देने छलियौ। बाबू तऽ खर्चा होइ है ना, फॉर्म भरै छै, एग्जाम होइ छै एकर। दहो ना। दोस्त ओकरा यार बेर भेलै जेतै। दोस्त यार सब मिल जाए तऽ फेर खर्चा वर्चा करे पड़ै भए छै जाइ ने। छै ने, जेना खाइए लै छै कुछो। कोनो बात नहि, कोनो बात नहि। ओकरा लेट होइ छै स्कूल के। सभे पैसा दो ना, अतने में नहीं होती, खर्चा होइ छै ना। ले देलको भेलो हेतो ने, आब खा। हाँ माय, ठीक हम चलै छियै। निकल जो। बाबू हे बौआ, चलै छियै। हाँ। हे। अरे सुन ना। बचा बचा के हाँ। खर्चा करिहे बौआ, बुझलहक ने? कोनो चीज के कमी रखने छियै? नहीं बाबू, हाँ। आइ के तू टेंशन नहीं ला, ठीक छै? तोरा पढ़े खातिर 5 कट्ठा बिकतै तऽ बेचियो लेबै। हाँ। अच्छा ठीक है माय, हम चलै छियै। चारिटा, बाय एकटा बाबू, बेटा। बाय। नीक से जाय बाबू। की करबह, एकटा बेटा छै, दुलार छै। हमहूँ सोचै छियै पढ़ि लिख कऽ इंसान बनि जेतै ने, कते इज्जत करैए हमरा अहाँके। आँय, एहन बेटा तऽ भगवान सबके दै। भरि गाम से अपन बेटा नीक छै। हाँ हाँ। पता नहि कते लेट लगा दै छै। कहलकै कि जे हम पहुँचल छी, पहुँचल छी, आ एतऽ हम 15-20 मिनट भऽ गेलै हन, अभी तक नजर नहि आबि रहल छै। खैर, कोइ बात नहि, लेट आबै सेट आबै, हमरा तऽ ओकरा पैसासँ मतलब छै, प्यार थोड़ी ने करै छी। जानू। अच्छा, तऽ लेट के आबै के की मकसद छै से कहू। अरे लेट आबे के कोनो मकसद नहीं छै, वाह। बस अहाँ जे काम कहने छलियै ने उहे काम में लागल छलियै, ताहि दुआरे लेट भऽ गेलै। से? हाँ। हमरा तऽ बुझाइ छै काम भऽ गेल है। हेतै किया नहि, अहाँ कहबै आ हम अहाँके काज नहि करब, ई कहियो भऽ सकै है? अरे अहाँके लेल तऽ दुनिया के हर खुशी कुर्बान कऽ सकै छियै। एगो बात कहू? हाँ। कभी कभी हम अपने आप के न खुशनसीब समझै छी जे अहाँ सन के आशिक हमरा मिललै, प्यार करे वाला। अच्छा सुनू ना। हाँ। अहाँ जे कहने छलियै जे पैसा दिअ, हाँ। देखिए बाबू से मांगलियै ने तऽ एक बेर कहलियै तऽ देलकै पैसा। सच में अहाँ साबित कर कहली ने देलियै। अहाँके कदमों में पूरा दुनिया के खुशी डालि सकै छी, कहबै ने आसमान से चांद तोड़ि कऽ अहाँके कदमों में राखि सकै छी। सच में? हाँ। कोई बात नहीं, समय पड़तै तऽ हम परीक्षा लैए लेब हम अपना प्यार के। बस एकटा बात हम अहाँ से कहै लए चाहै छी कहू ने। कि कहियो अहाँ हमरा धोखा तऽ नहि देब ने? की बोल रहल छी अहाँ? अभी भी अहाँके विश्वास नहीं है हमरा पर? नहि, बस आइ काल्हिमे देखै छियै लड़की सब की करै छै, लड़काके साथ खेल लै छै आ छोड़ि दै छै। एहन कोनो बात नहि छै, एहि सबके लेल अहाँ टेंशन नहि लिअ, ठीक ने? हमरा दुनू आदमीके प्यार एते कमजोर नहि छै, की बुझलियै? हमेशा दुख सुखमे हर चीजमे हम अहाँके साथ छी, आओर ई सब कभी दिमागमे लेबो नहि करब कि जे हम अहाँके साथ छोड़ि देब। एहि दुआरे कि देखियौ मम्मी पापा से बढ़िके भी अहाँके हम चाहै छी, बुझलियै ने? आ हमरा धोखा दऽ देबै तऽ हम जीते जी मरि जेबै, हम कतहु के नहि रहबै। नहि नहि नहि, ई सब नहि सोचै छी लोक। देखियौ अहाँ सनक आदमीके जे अगर हम धोखा दऽ कऽ जेबै, पता यऽ हमरा कहीं पर भी बास नहि हेतै, आ ना अहाँके अलावा फिर दोसर हम प्यार मिलतै। ताहि दुआरे अहाँ हमरा कमी की के रखै छी जे हम दोसरा लग जेबै, से कहू तऽ। अच्छा ठीक छै, आरो कोनो चीजके जरूरी यऽ? जरूरी तऽ नहि छलै, लेकिन पता यऽ एगो ने हमर सहेली जे नहि यऽ, हाँ, ओकर भौजाइके देखलियै हन, अगबे मोती वाला नहि माला आबै छै, हूँ हूँ नेपाल तरफ जे मिलै छै, हूँ हूँ, बीच में सोना के रहै छै तऽ एगो ढोलना टाइप का। हाँ हाँ। हाँ हाँ। बस एगो ओ मोती ला शौख लागल छै हमरा। अच्छा कोई बात नहीं, जब अहाँके उहे पर शौख लागल है तऽ ओहो अहाँके खरीद के हम दऽ देब। सच में? सचमे। अच्छा ठीक छै, जाइ छी की, फेर काल्हि भेंट करब। आँय, ठीक छै। ठीक छै। अहिना तू भेटैत रह हमरासँ आ अहिना रुपैआ गहना जेवर सब दैत रह तू हमरा। तोरा पता कहाँ छौ अभी हमरा बारेमे? तोरा सन सन हजारो छोराके हम चुतिया बना के रखै छियै प्यार। सब हमरा बेटाके देख कऽ जे छै ने जरैया। आँय, पाछे हमर बेटा तते पढ़ाइ करै छै ने, आँय, तऽ बेटाके देख कऽ तऽ सबके खूब खुश रह, खूब खुश रह। कतऽ जेबै? घरे पर जा रहल छी। चौक चौराहा दिस चलि गेल छलियै, घर पर कते बैसबै? एगो तऽ ठीके कहै छथिन, घर पर बैठल बैठल आदमी के बोर भऽ जाइ छै। हँ, ताहि दुआरे बढ़िआँ कहै छथिन, घुमि जाइ छथिन। कहलनि कि बौआ मंगला ठीक छै ने? एकदम ठीक छै कनिया। देखियौ, ए बड बढ़िआँ से पढ़ाइ लिखाइ करै छै, बुझलहक? हँ, आ हमहूँ सब कोनो चीजमे दिक्कत नहि हुअ दै छियै। देखतनि, दिक्कत कोन बात के छै? एगो बेटा छथिन दर दुनिया मे नौआ कौआ के। हँ हँ तऽ हँ दिक्कत कोन बात के छै? तब लेकिन कनि ध्यान देथिन पढ़ाइ लिखाइ पर, कहथिन बौआ के कनि ध्यान से पढ़ै लिखै, किया तऽ दिन जमाना खराब छै। देखै नहि छथिन कते हल्ला गुल्ला होइत रहै छै लड़का लड़की सबके? तऽ कनि ध्यान से पढ़ेथिन कनिया। हँ, हमर बेटा ओहन नहि अइ। नहि, एगो बात कहलियनि, हमरो शक नहि जाइ। नहि नहि हमरो मन हँ, नहि ठीके छै, ठीके हँ। छै। आ तोहर समझनाइ एकदम हँ, ठीक ताहि छ, दुआरे कहलियै। ताहिमे नहि दिक्कत छै, लेकिन हमर बेटा आन के बेटा जकाँ नहि। नहि, नहि, संस्कारी छथिन बढ़िआँ। हम ताहि दुआरे कहलियै कनि नीक जकाँ ध्यान देथिन। एकदम ठीक छै, ठीक छै। जा जा जा। धिया पुता के चक्कर में हमरा एक दाबि नहि छुट्टी होइत रहैया। अंगना घर कुला चौका ओहिना रहैया, सबटा हमरे करऽ पड़ैया। एकटा ई बुढ़वा घर दुआर में कोछन नहि रहै छै। एहि चौक ओहि चौक नेतागिरी, चाय पीना फुरतै, पान खाना फुरतै, हमे घर में तबा तबा। एहि धिया पुता खातिर, एहि राजकाज काम खातिर हम तंग भए जाइ छियै। घरमे करबै की? माय। हँ। कहलियौ हमर चश्मा नहि भेट रहल छै। आबै छी तऽ कतऽ राखै छी? ताकि ओना हेतौ कोनो। आब चश्मा हरेले तऽ कॉपी हरेले तऽ डाउट हरेले। हैं, पढ़ि कऽ आबै छै तऽ लोक धिया मिल गेलै, मिल गेलै। एक छिन के के ने राखै छी सामान सबके? कहलियौ माय कि हँ। 20-30 हजार रुपया के जरूरी छै, कनि दही ने। ओहि दिना बाप जे देलकौ से सठि गेला। माय, खर्चा नहि होई कन? आँय, एते जे कोनो पैसा बच्चा छियै जे एगो सटबै छी। चॉकलेट खा लेबै कन आ बिस्कुट खा लेबै रहि जेबै? नहि नहि, दै छौ बाप। ओहि दिना 50,000 देबे केलकौ आ हरदम जे तू कहै छी जे 30,000, 5,000, 10,000 सेहो तू नहि। देबही कि नहि देबही से पहिले बात। दिमाग नहि खराब करे, तब नहि जो पढ़ लिख। हेलो, यहाँ ने स्कूल के बेर भेलै, किताब ले ने दै छौ। जहाँ पैसा के जहाँ कही जे नहि देबो तहाँ कर मलार देख ले। हले हले, 60,000 छै। 60,000 छौ? हँ। तब तऽ आब ठीक। हरदम नहि मांग है हमरा। माय, तू हमर माय छी, हम तोर बेटा छियौ। तोरा से नहि मांगबै तऽ ककरा से मांगबै? दोसर से जे मांगे ले? तोरे लए ने कमबै छै। हमरा खुशी में तोरा खुशी नहि छौ? बच्चा के काम करी। हम हँ, करबै। हमरा खुशी में तोरा खुशी नहि छौ? आँय। ओहि दिना ओहो लगेने रहियै ने लोक देखी। लए तऽ ओहो नेने एलै। बाल बच्चा जते खुश रहे तते माय बाप के खुश रहे के चाही, आ बाले बच्चा के खुशी में माय बाप के खुशी रहे छै। तोरा खातिर तऽ हम जान लगा देने छियै, एकटा के पैसा राखने रहै छियै माय, जोड़ि जान कऽ। जान दै के जरूरी नहि छै। बस हम जे कहै छियौ से से करत जो, बस ओहिके अलावा हमरा कुछो नहि चाही। पैसा कौड़ी एहि दुआरे तोरा लए हम जान गमा देने छियै तोरा खातिर। अच्छा ठीक है माय, चलै छै, लेट भऽ रहल ले है। जो जो, स्कूल फेर के जाइके बेर छै, है तोरा। हँ। सुन, खा लिअ कनि कुछो कीन कऽ, हाफ टाइम में छुट्टी होइ छै ने, चटपटी और खा लिअ। मैं एगो बात कहियौ? हँ, कह ने। तू हमरा से कते प्यार करै छी, कते चाहै छी। अरे बाप हर रे। हमेशा तू हमर ख्याल रखैत रहै छी ने। बेटा जन्मेलियै तऽ बेटा से नहि करबै प्यार तऽ ककरा से करबै? धिया पुता बेटा बेटी से बढ़ि कऽ की छै? सही बात कहै छी मैं। माय देते तोरा सन के। हे गाड़ी घोड़ा सब हे रोड में साइडे अच्छा साइड ठीक, हम जाइए। चलै छियौ माय, लेट भऽ रहल है। जा, की करबै? दूटा ने चारिटा, एकटा बेटा आ कमबै छै ककरा लग? आ दै छै, खेबे करै छै, लेबे करै छै। अंगना में किया ठाढ़ छियै? छौड़ा अखनी हमरा तान तरहा के देलकै मंगला। कथी ले? पैसा ल। पाइ ले? हाँ, कहलियै ना बाबू देलकै पैसा सठि गेला। कहै छै खेलियै नहि पिलियै नहि, कॉपी लेलियै, डाउट लेलियै, एकटा शर्ट लेलियै, सठि गेलै। आइयो रुपैआ देलहक? देलियै ने, 60,000 देलियै। कॉपी फेकै छलै, डाउट फेकै छलै, जेबे ने करै छलै। हैं, आ परीक्षा होइ छै। हे, एकटा चीज बताबऽ तऽ। हाँ। अते अते रुपैआ जे दै छियै, आखिर रुपैआ करै की छै? कहीं कोनो गलत संगत तऽ नहि भऽ गेल छै ओकरा? एकटा सुनऽ ने। हाँ। कन्हे के तऽ नहि दै छियै। 50,000 तू देलह ओहि दिन, 60,000 देलियै। हे, बड़ खाइत हेतै तऽ हे 2,000 4,000 सएह ने खाइत हेतै। पैसा करै छै की? नहि दै छियै, देह हाथ पटकऽ लगै छै, फेकऽ लगै छै, कहै छै इसकुले नहि जेबो। हैं? हमरा तऽ किछु किछु शक बुझाइया। हाँ, लेकिन हमर बेटा तऽ ओहन छै नहि। हमरो सएह यऽ, तब ने दै छियै। बेटा तऽ हमर बेटा छै। हम तऽ ई आयल छलियै कहै लए, आकि 2-3 महीनासँ पेंशन नहि उठेलियै यऽ, तऽ जाकऽ बैंकसँ पेंशन उठा कऽ अनितियै। लेकिन हमरो उठतै, तोरो उठतै। हाँ। अच्छा, एकटा काज कर ने, हम पता करै छी। एकटा पता लगबह तऽ मास्टर और सब पैसा साथी सब ओकर रहै छै ने, एकटा पता लगबह तऽ की करै छै पैसा। ठीक ठीक, हम एखने जाकऽ पता करै छी। जाकऽ। हमरो अब टेंशन भऽ गेल हँ। कहत आइ 60,000 देलक, हम ओहि दिन 50,000 देने छलियै। आ 60,000 हम देलियै। ओते किया देलह? आइ हरदम मांगे छै खुचुर खुचुर, कते दैत रहबै? कहलियै जो एके बेर जा देलियै। अच्छा, हम अबै छी पता केने। पता नहि कतऽ रहि गेलै, नहि रहि गेलै। हमरा तऽ बुझाइए शायद पैसा कौड़ी नहि भेलै, ताहि दुआरे सामान उमान तऽ नहि लेल, नहि लेनाइ भेलै, तेँ नहि जोनेलै। देखै छी, कनि देर आओर इन्तजार करै छी, नहि एतै तऽ चलि जेबै। कतहु नजर नहि आबि रहल अछि। डेरा गेलियै ने? डरेबै नहि तऽ अहाँ एना नहि हमरा करि दै छी जे हमरा डरसँ प्राण सुखि जाइए। की बात है? आँय? बात की रहत? अहाँसँ कोनो बात छुपल रहै छै से कहू? से तऽ नहिए रहै छै। तऽ एगो बात कह। की? पता नहीं दिन प्रतिदिन हमरा की भऽ गेल है। तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है, कहीं तो तुमसे प्यार हुआ तो नहीं है। अरे हुआ है कि भऽ गेलै? हाँ। प्यार भेलै तब ने अहाँसँ मुलाकात भऽ रहल छै। लेकिन आ जे कहै छी, अहाँके लेल हमेशा तैयार रहै छै। एक बात जानै छी? प्यार तऽ छै हमरा दुनू के बीच, लेकिन पहिले कनी काल हम रहियो जाइ छलियै अहाँ बगैर। अब पता नहि दिन प्रतिदिन हमरा एक अजीब सा फील भऽ रहल छै। अहाँके नहि देखै छी ने तऽ मोन छटपट छटपट करैत रहै, मोन छै कखन माने चौबीसो घंटा हम अहाँके संगे रही, एना मोन होइ छै। अच्छा, ई सब बात छोड़ू। अहाँ जे कहने छलियै ने, ओ अहाँके लेल उपहार लऽ के एली हन। अच्छा। देखो। देखियौ, इहे दिया ने अहाँ कहै छलियै। ओ my God, बाप रे, हमरा तऽ यकीन नहि होइ छलै कि जे अहाँ हमर ख्वाहिश पूरा प्योर करबै। सोना के छै, अहाँके लेल अपना हाथ से पहिना लू। पहिना सकै छी? वाह! कते नीक लागि रहल है ना? ओ मेरे बाबू, ओ मेरे सोना, कितने क्यूट हो। कहली ने, दुनिया के हर खुशी अहाँके कदमों में राखि देब। जे कहबै से अहाँके कदमों आइ में रहत। लेकिन हम मानि गेली, अहाँ हमर जान प्राण दिल के फोफी सब छी अहाँ। कथी देखै छियै एम्हर उम्हर? नहि नहि, लोको सबके देखऽ पड़ैत रहै छै ने, कियाकि अपना सबके चोरी छुपी मिलै छी। कहीं से ककरो नजर पड़ि जेतै तऽ दिक्कत भऽ जेतै ने। से तऽ भइए जेतै। एगो बात कह। की? पता नहि, कभी कभी ना मन में एक सवाल उठैत रहै छै। सवाल? हाँ। कोन सवाल? हमरा एना लागै छै ने जे हमरा अहाँके बीचमे एते प्यार छै, प्यार गहरा दिन प्रतिदिन मन समझो भेल जा रहल छै। अगर अहाँ हमरा एक दिन धोखा दऽ देबै तऽ हम केना रहबै? अरे, केहन बात कहै छी अहाँ? और हम अहाँके धोखा देबै ई कहियो भऽ नहि सकै है, कभी नहि। नहि, हमरा यकीन नहि भऽ रहल यऽ। यकीन नहि भऽ कभी रहल? कभी तऽ हमरा एना लागि रहल यऽ ने जे न देखियौ, भलिए हमरा पैसा कौड़ी जे कुछ भी दै छी ओ अलग बात छै, लेकिन एक प्यारके जे गहराइ होइ छै ने ओ एक अलग रहै छै। हमरा लागैए एना जे हमरा खुशीके लेल अहाँ हमरा सब किछु दै छी, हमर हर इच्छा पूरा करै छी, लेकिन शायद हमरासँ अहाँ प्यार नहि करि रहल छी। केहन बात कहै छी अहाँ, पगला गेलियै हन? हम अहाँसँ प्यार नहि करै छी तऽ की करै छी? खेलबाड़ करै छी? अहाँ जे कहै छियै ओ चीज अहाँके हम पूरा करै छी। आँय? सचमे? सचमे। सचमे हमरासँ प्यार करै छी? सचमे प्यार करै छी। सचमे हमरा खुआ नहि चाहै छियै? न, हम अहाँके नहि खोए चाहै छियै। अगर अहाँ हमरा छोड़ि देबै तऽ जीते जी हम मरि जेबै। बाबू सोना, अगर सचमे अहाँ हमरासँ प्यार करै छियै ने, हम एगो चीज अहाँसँ मांगब, अहाँ हमरा देबै? अरे अहाँ बोलू तऽ सही, कहली तऽ अहाँ जे कहबै से अहाँके लेल हम पूरा करब। अगर सचमे अहाँ हमरासँ प्यार करै छियै और हमरा खुशीके लेल अहाँ जियै छियै, मरै छी, और हमरा खुश अहाँ देखऽ चाहै छी, हमेशा हमेशाके लेल अहाँ हमरा अगर पाबऽ चाहै छी, तऽ हमरा ओ चीज चाही जे हम मांगै लए तैयार छी। अहाँ दै लए तैयार छियै? अहाँ बोलू तऽ सही, कथी चाही अहाँके? ठीक छै, ओ चीज ई छियै अहाँके माँके दिल। अहाँ अपना माँके दिल आनि कऽ हमरा अगर दऽ देबै तऽ हम समझि जायब कि जे अहाँ हमरासँ सच्चा प्यार करै छी। बस इतनी सी बात? हाँ। अरे अहाँ निश्चिंत रहू, निश्चित रहू, माँ के दिल की दुनिया के हरेक इंसान के दिल कहबै ने तऽ अहाँके कदमों में ला के रखि देब। सचमे? सच में। ठीक छै, जाहि दिन अगर अहाँ अपना माँके दिल आनि कऽ अगर हमरा दऽ देबै तऽ हम बुझि जायब जे अहाँ हमरासँ सच्चा प्यार करै छी। अच्छा ठीक छै, तऽ ई बन्दा अपन मायके कलेजा काटि कऽ अहाँके कदमों में राखि देब। ठीक छै, ठीक छै, चलै छी तऽ हम फेर काल्हि भेंट करै छी। की बाय बाय। रुपैआ छोड़ा करे की छै? अरे गलत संगत में नहि पड़ि गेल छै? एकरा दोस्तसँ पूछै छियै। मनसुख। के छी काका? मनसुख बौआ छी? हाँ हाँ छियै। ओ गंडी काका, की ठीक नहि भेल हँ? नहि हो, ठीक नहि हो। अभिये सुइया अथी डॉक्टर दऽ के गेलै हन, दवाइ दऽ के गेलै, बैंडेज आर कऽ के गेलै हन। कनि देखै तऽ पूरा बैंडेज आर कऽ के गेलै हन पूरा। कहक गाड़ी चलबै छ तऽ कनि नीक जकाँ चलेबऽ ना। हम चलाबै छलियै नीके जैसा, अचानक से एगो बच्चा सामने चलि एलै। बुझियौ जे गाँव मोहल्लामे केना बच्चा दौड़े है, सीधा सामने चले, दौड़ ब्रेक मारले मारले कि रोड पर निपटि गेलै सीधा। बच्चाके बचाबैके चक्करमे भेलै। हँ, होइ छै, होइ छै। की कहै छ, की बात? कहलियै कि एम्हर आबऽ ने। कह ने। एकटा बात तोरासँ हमरा पूछऽके अछि। की बात हो? बौआ, हमर बेटा मंगला जे छै, तोहर संगी छ? हाँ, हमर दोस्त। हँ, आ तो सब तऽ संगे रहै छहक। हूँ। हमर बेटा कोनो गलत संगतमे नहि ने छै? एहि दुआरे जखन जे माँगै छै से दै छियै। कखनो हमरा कहलक जे बाबू आइ फल्लाँ काज छै, किछु रुपैआ दऽ, तऽ जे रहै छै से दै छियै। कखनो 20,000, कखनो 30,000, कखनो 50,000। हँ, किछु दिन पहिने ओकरा 50,000 देने छलियै। कहलक कॉलेजमे एना हमरा जरूरी भऽ गेलै, आ किछु ई लेब, किछु कॉपी किताब लेब, फल्लाँ लेब। आ आइ फेर मायसँ 60,000 रुपैआ लेलकैए। हँ। 60,000 फिर लेलकै? हाँ। हँ, तऽ हमरा किछु शक बुझाइए। हँ, ओना दिल नहि मानैए, लेकिन तैयो बापके मन छै ने एते। काका। हँ। तोरा शक जायज छौ, बुझलह? तोहर बेटा पैसा तोरा सबसे लऽ लऽ के आर एगो लड़कीके दे रहल हन, आ ओ लड़की तोरा बेटा से पैसा टाने है किसी न किसी बहाना से। कभी 50,000, कभी 60,000, कभी कुछो, कभी कुछो, बुझलक ना? तोहर बेटा लड़कीके चक्करमे पड़ल छा। आ ई बात हम कहिया तक चाहै छलियै तोरा कहै लए, ओकरो समझेलियै, मगर छोड़ ई सब, नहीं तऽ आगे लाइफ खराब कऽ देतौ लड़की। तैयो नहि मानै छ। हम कहै लए चाहै छलियै, मिले लए आबै छलियै घरे पर, हम कहितियै, मगर देखै छ की भऽ गेलै, ताहि दुआरे हम कहलियै बादमे मिलबै चाचा से। तऽ बौआ, यानी कोनो छौड़ीके चक्करमे छै? एकदम सही। कतेक बार हमरा दोस्त है, दोस्तके नाते समझेबे केलिए ओकरा, तऽ ओ नहि माने है, तऽ आब हम की करिए। अब मनमे सोचलियै कि तोरा से मिले ला, मगर की होइ देखै छै घटना घटि गेलै हमरा साथे। अच्छा ठीक छै, ठीक छै, ठीक छै, तू जा जा। कते चिल्लाइ छै रे बौआ रे। बाप रे बाप, हम तऽ बुझै छलियै एकटा बेटा भगवान देने अछि, पढ़ल लिखलमे रुपैआ खर्चा होइ छै, आँय किछु किछु जरूरी होइ छै से सोचि कऽ हम दै छियै, आ ई तऽ रुपैआ लऽ लऽ कऽ छौड़ीके पाछू, बाप रे बाप, ई तऽ अपनो बर्बाद भऽ जेतै आ घरोके बर्बाद कऽ देतै, कतहुके नहि रहतै, कतहुके नहि रहतै। हमरा चाह दऽ। अखनी धरि नहि एलै हमर मंगला, एके बेर बेदरा हेतनी खा के गेलै, हैया एलै गौ तोरे इंतजारमे छै बाबू। कह कहै छलियै जे कखनी हमर बौआ एतै, परीक्षा जे दिनसँ हुअ लगलै केहन मोटगर रहै, बॉडी तोर सुखि गेलै देह। आँय पहिले हाथ गोर धो, पहिले खाना खो, बुझली? मैं हाँ तू हमरा दुनिया के हर खुशी देलही ना। हाँ एकटा और चीज तो हम तोरा से मांगे ला चाहे छो, तू हमरा देबही? अरे बेटा एते चीज देलियै है, कोन एहन भारी चीज छै तोरा लागी हम नहीं देबै? तो बस कुछो नहीं चाही, बस सिर्फ तोहर दिल चाही। मैं बाबू ओ लड़की हमरा से चैलेंज करे छलै, चैलेंज करे छलै, कहै छलै कि माँ के दिल नहीं तू दऽ सकै छी, माँ के दिल नहीं दऽ सकै छी। आइ देखी, आइ माय के हम दिल निकालि लेलियै, माय के हम दिल निकालि लेलियै। आब ओकरा एहसास होतै कि सही में ओकरा से हम सच्चा प्यार करै छियै, सच्चा प्यार करै छियै। बेटा मंगला गिर पड़ली बाबू, बड़ चोट लगलो हा, उठ बाबू उठ, उठ बाबू। मैं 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 तू बजै छी? मैं मैं कहाँ से आवाज एलै, कहाँ से आवाज एलै? हमर माय के आवाज, हमर माय के आवाज एलै। खैर खैर कोई बात नहीं, कोई बात नहीं, कोई बात नहीं। हम तऽ प्रेमिका के लेल अपन माँ के दिल लऽ के जा रहल छी। हम प्रेमिका के लेल अपना माँ के दिल लऽ के जा रहल छी, माँ के दिल लऽ के जा रहल छी। हमर प्रेमिका खुश भऽ जेतै, आइ बहुत खुश भऽ जेतै। कते टाइम लगा दै छै, रोज रोज के बीमारी भऽ गेलै, जेनाकि बुझाइ छै कि हमरा पास कोनो कामे नहि छै, एकदमसँ फ्री आदमी नहि छै, तहिना बोला लेलक आ ठड़ा केने रहल, ठड़ा केने रहल। देखू देखू, अहाँ कहने छलियै ने माँ के दिल लाबै ला, देखियौ हमरा माय के दिल लऽ के चलि एली। आब तऽ अहाँके विश्वास भऽ गेलै कि अहाँ से हम सच्चा प्यार करै छी, अहाँके लेल कुछ भी कऽ सकै छी। देखियौ अहाँ जे कहलियै हम से कऽ लेलियै, आब तऽ विश्वास भऽ गेलै। लिअ लिअ हमर माँ के दिल, लिअ हमर माँ के दिल अहाँ रखू, लिअ। हमरा बेवकूफ समझने छी तू? आँय, आ तोरा हिम्मत केना भेलो जे तू अपना माय के दिल लऽ कऽ तू हमरा दऽ देबही और हम देख कऽ खुश भऽ जेबो और तोरा प्यार से कहि देबो जे I love you जानी। हाँ कमीना कुत्ता हरामजादा, अरे जो अपनी माँ का नहीं हुआ मेरा क्या होगा? हाँ शर्म आना चाहिए सर, क्या बताऊं। केहन बात अहाँ कहै छी? अरे सबटा तऽ अहाँके खुशी के लेल हम केलहुँ ना, अहाँके प्यार पावे के लेल केलहुँ ना। अहाँ की बात बजै छी? अहाँके बिना हम एक पल भी नहीं रह सकै छी। चल, हमरा बिना एक पल नहीं रह सकै छी रे। जे माँ तोरा 9 महीना अपना गर्भ में अपना खून पानि से पोसलको पललको, 6 दिन सोरी सेवलको, 6 महीना गूमुत कलको, 5 साल तक दूध पिया के पोसलको, खिया पिया के हर ख्याल रख हर खुशी दऽ के एते बड़ा कऽ देलको, ओहि माय के मारे में तोरा अगर थोड़ा सा भी संकोच नहीं एलो, ओहि माय के मार के अगर तू कलेजा निकाल के अगर हमरा खुश कऽ सकै छी तऽ काल्हि हमरो से चाहे वाली अगर तोरा कोई मिलतौ तऽ तू हमरो मार के ओकरा खुश कऽ सकै छी। नहीं, एहन बात नहीं बाजू, हम जीते जी मरि जेबै। हम माय के तऽ मारि देलियै, लेकिन अहाँ हमरा छोड़ि देबै तऽ हम कतौ भऽ के नहि रहबै, कतौ भऽ के नहि रहबै। हमरा तोरा सनक कमीना से प्यार करे से अच्छा छै ना जे कहीं साला भीख मांगि के रोड पर खेनाइ, ठीक ना, या ई दुनिया छोड़ के चलि जेनाइ। धिक्कार छै तोरा सनक बेटा पर और तोरा सनक लभर पर, जे अपना माँ के नहि भेलै ओ हमर की हेतै। नहीं, रुक जाओ ना। बहुत बड़ा धोखा केलक हमरा साथे, बहुत बड़ा धोखा केलक। एकरा चक्कर में अपन माय के जान लऽ ले। मैं तो हमरा माफ कर दे, हमरा तू माफ कर दे, हमरा माफ कर दे। नहीं नहीं माय। देबै जाइ छै, कनियो के समझा देबै। ये मारा के मार मार, ये की भेलै? ये आके के मार लगे? अरे बाप रे बाप, अरे अरे ये उठो ना, ये कोन गलती भेल जे अहाँके छोड़ि कऽ हम गेलहुँ? ये उठो ना, ये मंगला के मैडम, ककरा दुश्मनी छलै एकरासँ? पेट फाड़ि देने छै ओ भगवान। माँ माँ माँ।